टी डब्ल्यू आर इंडिया के माध्यम से प्रस्तुत आशक इजोत में अहाँ सब लोगक के स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम सब लोगक के लेल अछि जे नाना प्रकार के बा तरह तरह के विपत्ति, उलझन आ अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि आ हुनक नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवन के ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँ सँ मार्गदर्शन करै छथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। आजुक अध्ययन हमरा लोकनि आरंभ कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब पहिल राजा के पांचम आ छठम अध्याय के किछु मुख्य प्रभागक दिस ध्यान देब। अध्याय 5 में सुलेमान अपन राजाक विस्तारक लेल हिरामक संग समझौता करैत छथि आ अध्याय 6 में प्रभुक भवनक निर्माण कराबैत छथि, जाहि बातक पूर्णता 7 बरख में होइत अछि, अर्थात मंदिर बनाबे में 7 बरख लागि जाइत अछि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि सुलेमानक जे योजना रहनि प्रभुक लेल तकर ऊपर ओ काज करनाइ आरम्भ कऽ देलखिन आ तकरा ऊपर ओ विजय सेहो प्राप्त कऽ लेलखिन, किएक तऽ पिता परमेश्वर हुनका संगे छलखिन। यथा प्रभुमे अहाँ अपन जिनगीक मरमके बुझि सकैत छी, एहि बातक सुलेमान जेना एहिठाम बुझि गेलाह। हमर भाय बहिन, हमरा सभक जिनगीक मरम की अछि? हमरा लोकनि प्रभुक संगे रहि कऽ एहि बातक सीख सकैत छी, पवित्र पोथीक अध्ययनमे सीख सकैत छी, एना नहि सीखलहुँ हेँ। आर सोर नगरीक हिराम राजा अपन दूतक सुलेमानक लग पठौलथि, किएक तऽ ओ सुनने रहथि जे ओ अभिषिक्त भऽ कऽ अपन पिताक स्थान पर राजा बनल छथि। आ दाऊदक जिनगी भरि हिराम दोस्त बनल रहथि, एहि बातक हुनका ज्ञान रहनि। हमर भाय बहिन, हमरा लोकनि देखै छी कि हुनक पिताक ओ दोस्त छलखिन राजा हिराम, अखन हुनक पुतक दोस्त सेहो बनैके इच्छा राखैत छथि, किएक तऽ हुनका एहि बातक खबर मिललनि, समाद भेटलनि कि ओ अभिषिक्त भऽ कऽ परमेश्वर हुनका राजा नियुक्त कयने छथिन। राजा हिराम सुलेमानक आदर आ प्यार से के दृष्टिसँ सेहो निहारैत रहथि, कारण ओ हुनक दोस्तक के पूत छलखिन। सुलेमानक ओ अपन अपन पुतक जकाँ एहिठाम देखैत छथि कि ओ हमर एकटा अपने पुतमे से छथि। सुलेमानक प्रति हुनक आदर आओर बढ़ि गेल रहनि, किएक तऽ हुनक राजाक विस्तारक योजनाके सुनिकऽ, परमेश्वरक भवन बनेबाक योजनाके सुनिकऽ ओ बड प्रसन्न भेल छलाह। तैं ओ सुलेमानक आदरक दृष्टिसँ देखैत छथिन। आ सुलेमान हिरामक लग एहि तरह समाद पठौलथि, हमरा मालूम अछि जे हमर पिता दाऊद एहि द्वारा परमेश्वरक भवन नहि बना सकलाह, कारणे ओ चारू दिससँ युद्धमे बझल छलाह। जाबे धरि प्रभु हुनक ओहि सबटा दुश्मनक हुनक संगसँ नीचा नहि कऽ देलखिन, ताबे धरि ओ युद्धेमे फसल छलाह। मुदा आब हमर प्रभु परमेश्वर हमरा चारू दिससँ विश्राम देने छथि, आ नहि तऽ कोनो विरोधी आ नहि कोनो तरहक विपत्ति हमरा सन्मुखमे ठाढ़ अछि। एहि तरह सुलेमान अपन अभिव्यक्ति कऽ रहल छथि कि पिता परमेश्वर हुनका कतेक आशीष देने छथिन। एहि बातक अहाँ दोसर पदसँ लऽ कऽ चारिम पदमे देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि, आ नहि अछि तऽ कोनो बात नहि, अहाँ सुनिए रहल छी। हमर प्रभु मात्र शांति देबऽवला नहि, मुदा हमर प्रभु समृद्धि दिअवला, हमर प्रभु ज्ञान दिअवला, हमर प्रभु अहाँके सम्पूर्ण बातसँ ऊपर करऽवला छथि। अर्थात ओ शांतिक राजकुमार थिकाह, तैँ ओ अहाँके जिनगीमे सम्पूर्ण शांति ओ भरि देथिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी। हमर मित्रवर, एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी कि सम्पूर्ण इसराइली राष्ट्रमे शांतिक स्थापना भऽ गेल अछि। हमर मित्रवर, यह शांतिक स्थापनाक जरूरत हमरो सभक जिंदगी में अछि। हम बहुत गोटेक जानैत छियनि कि जिनका लग खूब अपार धन छनि, बहुत पैघ पद पर आसीन छथि, मुदा धियापुताक सेहो कोनो कमी नहि छनि, खूब बड़का परिवार प्रभु हुनका देने छथिन, मुदा एहिके बादो हुनका जिंदगी में, हुनका परिवार में शांति नहि छनि। मुदा हम एहनो लोकके जानै छी कि जे बीमारीसँ घिरल रहैत छथि, गरीबीसँ घिरल रहैत छथि, हुनका लग मुकामो बढ़िआँ नहि छनि, मुदा एहिके बादो देखैत छी जे हुनक जिनगीमे परमेश्वरक अपार शान्ति विद्यमान छनि। ई बात कतेक विरोधात्मक अछि, मुदा एहि बातक अनुभूति अहूँ कऽ सकलहुँ हेँ जँ अहाँ अपन हृदयमे प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेब। एहि बातक बुझनाइ बड्ड जरूरी अछि। मत्तीक रचल सुसमाचार तकर 11 अध्याय आ तकर 28 पदमे प्रभु कहैत छथि, तकरा अहाँ जानते छी कि विश्राम तऽ हमही अहाँके देब, आर केओ विश्राम अहाँके नहि दऽ सकैत छथि। एक तऽ अनंत शान्ति प्रभुक दिससँ आबैत अछि आ वएह अहाँके शान्ति दऽ सकैत छथि, आ शान्ति अहाँके जिनगीमे कोना आयत से प्रभु अहाँके सिखा सकैत छथि। एहि बातक ज्ञान पवित्र पोथी बाइबिलमे लुकायल छैक, मुदा हमरा लोकनि ओहि लुकावल ज्ञानके सीख रहल छी जे अहाँके लेल कतेक मनोभावक लेल होइत बा हम सोचैत छी कि अहाँके लेल बड्ड कारगर ज्ञान ई होइत। जाहि तरहक शान्तिक आवश्यकता अहाँके होयबाक चाही ओ प्रभु अहाँके दऽ रहल छथि। हमर भाय बहिन, पिता परमेश्वर सम्पूर्ण मनुख जातिक लेल शान्ति संजोगके अपना लगमे राखने छथि, मुदा ई बात अलग अछि कि अहाँके लग नहि अछि। कारण अछि कि कहियो अहाँ हुनकासँ नहि मांगलहुँ हेँ। जँ अहाँ हुनकासँ मांगबै तहने भेटत, एना कोना को देत? अनेरे तो नहि देता। जेना ओ सुलेमानके देने रहथि ओहि तरहक शान्ति अहूँके दऽ सकैत छथि। जेना ओ सुलेमानक राजाके समृद्ध कऽ देने रहथि ओहि तरह ओ अहूँके परिवारके समृद्ध कऽ सकैत छथि। मुदा जँ अहाँ हुनकासँ मांगबनि आ हुनकासँ प्यार करबनि तहने ई भऽ सकैछ, अन्यथा ई नहि होइत। सुलेमान अपन प्रभु परमेश्वरक लेल भवन निर्माणक गाथाके गाबैत छथिन। अर्थात सुलेमानक हृदयमे अपन उद्धारकर्ताके प्रति अथाह प्रेम आ श्रद्धाके एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। तहन हे रामा सुलेमान एना कऽ समाद पठौलनि कि जाहि समादक अहाँ हमरा एहिठाम पठेलहुँ हेँ तकरा हम बुझि गेलहुँ हेँ। देवदारू आओर सोनाबरक लकड़ीके विषयमे जे किछु अहाँ हमरा कहैत छी वा चाहैत छी वएह अहाँके लेल हम करब। ई बात हुनका ओ समाद पठा देलखिन। हमर खवास सब लकड़ी के आ लबानोन से समुद्रक लऽ कऽ जैताह आ पुनः हम तकरा बेड़ा बना कऽ जे स्थान हमरा लेल ठहरेलहुँ हेँ ओतऽ से हम समुद्रक बाट दऽ कऽ पहुँचा देब। ओतऽ हम खोलि कऽ डालि देब आर अहाँ तकरा लऽ लेब। आओर हँ, हमर परिवारक भोजन दऽ कऽ एहि इच्छाके सेहो पूर्ण करब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि राज परिवार एहिठाम सुलेमानक सहायता कऽ रहल छथि। अर्थात सुलेमानक एहि बातक बता देलखिन कि हम अहाँके सहायता करब, किएक तऽ पिता परमेश्वरक ई आज्ञा अछि आ हुनक पितासँ हिनका सेहो बड्ड नीक सम्बन्ध रहनि, ओ हुनक मित्र छलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 8 पद आ 9 पदमे देख रहल छी। आ राजा सुलेमान सम्पूर्ण इसराइलमे सँ बेगार 3000 इसराइलीके लगा देलनि आ ओ लबानोनक पहाड़ी पर पारि देलखिन आ दहिना हाथ दऽ कऽ ओहिठामसँ ओ चलि गेलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बेगारक लेल हुनका मनमे कतेक श्रद्धा रहनि, किनका मनमे तऽ सुलेमानक मनमे। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एकटा नीक राजाके लेल ई कतेक नीक बात अछि कि ओ अपन लोकक कतेक ध्यान राखैत छथि। हमर भाय बहिन, एहि तरह प्रभु परमेश्वर हमरो सभक ध्यान राखैत छथि कि हमरा सब कतऽ ठाढ़ छी, मुदा प्रभुक लेल की कऽ रहल छी। एहि सबटा बातक अहाँ देख रहलहुँ हेँ एहिठाम 13 आ 14 पदमे। ई सुलेमानक महान काज कलाप कहल जा सकैछ, किएक तऽ एहिठाम ओ प्रभुक मन्दिरक बनेबाक विषयमे सोचि रहल छथि आ तकरा लेल ओ सामान जुटा रहल छथि आ तकरा हेतु कोन आदमी की काज करतैक ओ चुनि कऽ ओहि तरहक आदमीके नियुक्त सेहो कऽ रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि सम्पूर्ण इसराइलमे समृद्धिक बाटक दिस लोक जा रहल छथि। तथापि मनुख जाति एहि बातक तऽ नहि बुझैत छथिन, मुदा पिता परमेश्वर एहि बातक बुझि रहल छथि। हुनका आब आओर एकटा बड्ड विशाल राजप्रसाद बनबेबाक सेहो रहनि जे बड्ड आवश्यक योजनामे सँ एक छल। अध्याय 6 हमरा सभक मन्दिर निर्माणक विस्तारक दिस आ तकर पृष्ठभूमिक बताबैत अछि। एहिठाम जे मन्दिर निर्माणक पृष्ठभूमि अछि तकरा सेहो हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। जे मन्दिर मिलापवला तम्बूसँ एहिठाम छल, मुदा मन्दिर आ मिलापवला तम्बू जकाँ नहि, मुदा खूब नीक बनाबैके रहनि। मिलापवला तम्बूके जे बात ओहिठाम छलैक तकरा ओ ई नहि कहैत छथि कि नहि हम मानब, मुदा ओ चाहैत छथि कि पिता परमेश्वर खूब नीक मन्दिरमे रहैक, जाहिसँ सम्पूर्ण इसराइली ओहिठाम जुटिकऽ पिता परमेश्वरक लेल आराधना करैक। मुदा ओ सजल आ कीमती पवार सभक सेहो छलनि। अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हँ अध्याय 6 के 2 पद में। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि, हम बेर बेर कहैत छी, आ जँ नहि तऽ कोनो बात नहि, अहाँ हमरा संगे सुनू। आ जे भवन राजा सुलेमान यहोवाके लेल बनौलथि आ तकर लम्बाई 60 हाथ आ चौड़ाई 20 हाथ छल आ ऊंचाई 30 हाथक छल। एहि बातक एहिठाम दोसर पद में देखै छी कि राजा सुलेमान जाय मंदिरक निर्माण पिता परमेश्वरक लेल करलखिन तकर लम्बाई, चौड़ाई आ ऊंचाई कतेक अछि। एहि तरह अहाँ देख सकैत छी कि एकटा नीक भवन ओ पिता परमेश्वरक लेल बना देलखिन, अर्थात नीक एकटा मंदिर, खूब बढ़िया मंदिर प्रभुक लेल ओ बना देलखिन, किएक तऽ हुनक मनोमे इच्छा बहुत दिनसँ रहनि। मंदिर मिलापवला तम्बूसँ दुगुना नमहर छल। ई छोट भऽ सकैत जतेक हमरा सबक विचारमे राखै छी। मिलापवला तम्बू तऽ 30 फीट छल, मुदा एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि 30 गुना 10 क्यूबिक फीटक छलैक, मुदा 30 क्यूबिक फीट छल आ मंदिरक मिलापवला तम्बूसँ 3 गुना नमहर छल। ओ आजुक संदर्भमे एकटा साधारण तम्बूके समान भऽ सकैछ, मुदा ओहि कालमे एकटा पैघ मंदिरक जकाँ अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी आ प्रमाणित सेहो करैत छी कि पिता परमेश्वर जतेक ज्ञान सुलेमानके देने छलखिन ओहि सबटा ज्ञानक प्रयोग ओ प्रभुक बड़ाईके लेल सेहो कऽ रहल छथि। हमर भाई बहिन अपन राजक समृद्धि आ प्रभुक बड़ाई सेहो एहिठाम हमरा लोकनि देखै छी। प्रभुक लेल भजन बनौलथि आ हमरा सब सुलेमानक बनावल मंदिरक आकार प्रकारक दिस ध्यान दऽ रहल छी। आ भवनक मंदिरक सन्मुख में ओसराक लग लंबाई 20 हाथ रहैक, अर्थात भवनक चौड़ाई के बराबर छल, आ ओसराक चौड़ाई जे भवनक सन्मुख छल ओ 10 हाथक रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि मात्र भवने टा नहि, मुदा भवनक आगूमे जे ओसरा रहैक तकर चौड़ाई, मुदा दहिना कात आ बायाँ कात जे भाग रहै तकरामे आ पाछाँमे जतेक प्रभाग रहै तकरा ओ कोना कऽ सजाबै छथि। एहि तरह अहाँ बाजि सकैत छी कि अपन हृदयसँ जतेक हुनका मनमे कल्पना रहनि कि प्रभुक मन्दिरक हम बनाबी, ओ अपन कल्पनाक एहिठाम खूब चित्रार्थ रूपे देखैत छथि कि परमेश्वरक भवन बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। आ फेर ओ भवनमे झीलदार वाला खिड़की सेहो बनबौलथि आ भवनसँ सटल एहिठाम हमरा लोग देखै छियै कि लग पासमे एकटा भीतक सेहो बना देलखिन, जाहिसँ केओ अनेरे मन्दिरक अन्दरमे आबि कऽ तकर पवित्रताके नष्ट नहि करिक। अर्थात मन्दिरक दर्शनार्थ जतेक लोक आयत ओ पवित्र भऽ कऽ अयता, एहि बातक सेहो संकेत ओहिठाम मिलैत अछि। आ एहिठाम जे कोठरी बनाओल गेलनि ओहिमे लोकसभ आबि कऽ रहैत रहै। सबसँ निचला मंजिलक चौड़ाई 5 हाथ और बीच वाला के 6 हाथ आ ऊपर वाला के 7 हाथक छलैक। किएक तऽ ओ एहिठाम जे हमरा लोकनि देखैत छी ओ भजनक काल दऽ कऽ रहैक, अर्थात ओहिठाम लोक बैस कऽ प्रभुक भजन करैत रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वरक भजनमे जतेक बातक जरूरत रहनि ओहि सबटा बातक ओ करैत छथि आ पिता परमेश्वरक भवनमे जतेक बातक जरूरी रहैक सेहो राजा सुलेमान स्वयं अपन हाथसँ कराबैत छथि आ ठाढ़ भऽ कऽ ओहि सबटा बातक देखैत छथि कि जेना ओ चाहैत छलखिन तेनाक भवन बनि रहल छै कि नहि। एहि द्वारा जे कढ़ी सब भीतरमे भवनक पकड़ने नहि होइक। एहिठाम हमरा लोकनि पहिल राजाक पोथी तकर 6 अध्याय 3 पदसँ लऽ कऽ 6 पदमे एहि बातक देखैत छी। अब पद 7 दिस कनिक अहाँ देखियौ, ओतऽ पिता परमेश्वर कोन तरहक बातक हमरा सब गोटेके सिखा रहल छथि। आ बनैत कालमे भवन एहन पाथरसँ बनावल गेलै जे ओतऽ लऽ जयबासँ पूर्ण गढ़क नीक कयल जा सकैछ। आर भवन बनैत कालमे हथौड़ा, बसुली वा आओर कोनो औजारक प्रयोग नहि कयल गेलैक। एहिठाम जाहि बातक हमरा लोकनि देखैत छी, एहि तरहक बात आजुओक दिनमे सन्दर्भमे वा आजुओक परिप्रेक्ष्यमे वैज्ञानिक युगमे सेहो सम्भव नहि अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिताक भवन बनाबैमे ओ कोनो तरहक औजारक प्रयोग नहि करलखिन, अर्थात जे बात पिता परमेश्वरक विषयमे पुरना नियमक पोथी हमरा लोकनि देखैत छी, पहिल 5 पोथीमे जे मूसाक व्यवस्थाक नियम अछि तकर उल्लंघन नहि करैत छथि आ ओ कोनो तरहक औजारक प्रयोग ओहिमे नहि करैत छथिन। एहिके बादो खूब शानदार मंदिर, शानदार भवन पिता परमेश्वरक लेल ओ बना कऽ तैयार करा दैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि राजा सुलेमान पिताक मंदिरक बनाबैमे सफल भऽ जाइत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी हमर भाई बहिन, हमरो सब अपन जिंदगीमे सफल भऽ सकैत छी, मुदा जँ परमेश्वर हमरा सभक संगे रहता तहने। एहि मन्दिरक सुलेमानक बड वैज्ञानिक रीतिसँ सेहो बनौने रहथि। मन्दिरक लगमे 3 दिशासँ भवन बनावल गेल रहैक, जाहिसँ पुरोहित सब ओहिठाम रहैक, अर्थात 1 फुट वाला मैदानक जकाँ प्रांगण सेहो बनावल गेल रहैक, जाहिसँ लोग ओहिठाम बैठ कऽ पिता परमेश्वरक भजन गाबिक। 7 बरख 6 मास एहि मन्दिरक बनाबैमे लागि गेलैक। जेना हम आरम्भेमे कहने छलहुँ हँ कि 7 बरखसँ बेसी लागलै, एहिठाम बतायल गेल छै कि 7 बरख आ 6 मास बनाबैमे लागलै। मन्दिरक निर्माणक बाद तम्बूक वाला जे बात रहै से कमजोर पड़ि गेलैक। आ हमरा सब देखै छी जे ओहिमे से जतेक बात रहै, अर्थात जंगला सेहो बनावल गेल रहै, जाहिसँ मन्दिरक भीतरमे हवा सेहो आबैक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि एतेक नीक वैज्ञानिक पृष्ठभूमिके जे ओहि कालमे प्रस्तुत कयल गेल अछि, जे एकटा अद्भुत बात अछि। परमेश्वरक पोथीके जानकार एक गोटे कहैत छथि कि ओहि कालमे एतेक नीक वैज्ञानिक प्रसिद्धिके देख कऽ हमरो मोन बड रोमांचित भऽ जाइए कि ओहि कालमे एतेक नीक लोक कतऽसँ आबि गेल रहै जे एतेक नीक मन्दिर बना देलखिन। तहन दोसर ठाम हमरा लोकनि परमेश्वरक वचनसँ देखै छी कि दाऊद जेना बुद्धिमान छलाह, ओहि तरह हुनक पुत्र हुनकोसँ बढ़ि कऽ बुद्धिमान भेलाह आ पिता परमेश्वरक बुद्धिक अनुसार काज करलखिन। तै पिता परमेश्वर हुनक वंशक आशीष देलखिन आ ओ एहि तरहके महान मन्दिर बनाबैमे सफल भऽ गेलाह, जे आजुओके लेल एकटा उपमा अछि। ओ बड्ड नीक छल। तहन अहाँ ओतऽ आ ओहि ठामके भौगोलिक स्थितिक सेहो देख रहल छी, जाहिठाम पृष्ठभूमिक रूपमे प्रकट कयल गेल अछि। एहिठाम जँ अहाँ वस्तुकारिताके दृष्टिकोणसँ एहि मन्दिरक दिस निहारबैक तऽ पायब कि वास्तुकलाके दृष्टिकोणसँ सेहो ई मन्दिर कतेक महान आ कतेक अजगुत रहैक। आजुओक लोक एहि मन्दिरक विषयमे जहन सुनैत छथि तऽ बड्ड अजगुत करैत छथि। ई वएह मन्दिर छल जकरा नबूकदनेस्सर नष्ट कऽ देने रहथि आ हम एहि मन्दिरक जरूबाबिलक नष्ट कऽ देने रहथि। ई एकटा आर दोसर मन्दिर छल आ प्रभु यीशुके कालमे हेरोदक मन्दिरके नष्ट कयल गेलैक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि कालान्तरमे जहन लोकमे आपसमे मेल मिलाप नहि रहलैक तऽ एतेक नीक मन्दिर जे प्रभुके लेल बनायल गेल रहैक से नष्ट कयल गेलैक। हमर भाई बहिन, किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहने छलखिन कि हे यरूशलेम, अहाँ नष्ट भऽ जायब, किएक तऽ अहाँ बहुत पिता परमेश्वरक पुतके मारि देलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि यरूशलेमक लोग अर्थात इसराइली लोग जहन पिता परमेश्वरक आदर नहि कयलथि तहन हुनका कष्ट भेटलनि, अर्थात हुनका जिंदगीमे तकलीफ आबि गेलनि। एहि तरह परमेश्वरक लोग ई बात तऽ करैत छथि, मुदा ओहि सबटा बातक ओ नहि बुझैत छथिन। मंदिर एहिठाम प्रभु यीशु मसीह के प्रतीक चिन्ह अछि, किएक तऽ मंदिर के रूप में प्रभु यीशु मसीह स्वयं के प्रस्तुत नवका नियमक पोथी में करैत छथि। यूहन्नाक पोथी तकर दोसर अध्याय तकर 19 पद में प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि हम मंदिरक नष्ट कऽ सकैत छी, मुदा हम तकरा तेसर दिन ठाढ़ कऽ देब। अर्थात एकर अर्थ इएह भेलै कि प्रभु यीशु मसीह एहिठाम स्वयं के मंदिरक रूप में प्रस्तुत कऽ रहल छथि। जँ अहाँ पहिल कुरिन्थियोक पोथी पढ़ैत छी तऽ ओतऽ एहि बातक बतायल गेल अछि कि अहाँ नहि जानैत छी कि अहाँ परमेश्वरक मंदिर थिकहुँ हेँ। अर्थात हमर भाई बहिन, एहिठाम मंदिर से अर्थ भेल हमर शरीर, हमर देही, हमर मन। जँ हमरा सब अपन देही, अपन शरीर, अपन मनक पवित्रता के बना के नहि राखि सकैत छी, तहन कोना हमरा सब प्रभु कहबनि कि एहिमे आबि कऽ अहाँ निवास करू। हमर भाई बहिन, ई मंदिर सेहो एहि बातक दिस इशारा करैत अछि कि अहाँ पवित्रताके साथ एहि मंदिरक बना सकलहुँ हेँ, आ जँ पवित्र नहि भेल तऽ जेना ओहि मंदिरके नष्ट कयल गेलैक ओहि तरह अहूँके लग जे मंदिर अछि तकरो नष्ट कयल जायत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह कहलनि एहि मंदिरक हम 3 दिनक अन्दर बना देब। एहिठाम मंदिरक प्रभु यीशु मसीहके देहीसँ जोड़ल जा सकैछ, किएक तऽ एहि अध्यायक यह गूढ़ बात अछि जकरा हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी। हमर भाई बहिन, मंदिरक निर्माण बड जरूरी अछि, किएक तऽ जँ हमरा लोकनि मंदिरक निर्माण पवित्रताके सीढ़ी पर चढ़ि कऽ पवित्रताके दऽ कऽ जँ नहि करबै तऽ जरूर एहि मंदिरक जड़ वा तकर तरी बहुत कमजोर भऽ जेतैक। हमर भाई बहिन, ई बात सीखनाइ बड जरूरी थिक। आजुक संदर्भमे सेहो हमरा लोकनि एहि बातक जनैत छी। पिता परमेश्वर अहाँके आशीष देत, एहि बातक हम आशा रखैत छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीह के लिए सैद घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।